खेत पथारमे जे कोदारि पड़ैए तऽ जे सब कोदारि पारऽमे कम ध्यान देलनि एन्हर ओन्हर काममे बेसी ध्यान देलक बिजनेस व्यापारमे या एम्हर ओम्हर चाहे बाहरे रहल ओकर खेत सब साले साले चारि चारि उड़ीके घटैत रहै आ कतेक होइ मास्टर कोदारि पारऽमे एहन दिमागसँ पारलसँ अहाँके पता नहि चलत तरेमे से भितियाके काटि कऽ माटि निकालि लेत या नहि तऽ खरके छाँटऽके नामपर है चारि चारि उड़ीके छँटैत रहत तऽ ओकर जमीन सब साले साले अगर 10 गो कोला है तऽ सब कोलामे चारि चारि उड़ीके बढ़ैत रहै। आब जे चारि चारि उड़ीके जमीन बढ़बऽवला है छाँटि छाँटि कऽ वएह व्यक्तिके दू चर्चा हैत तऽ कहत की कहै छै बड्ड तकलीफ परिवारमे बाप रे बा सब दिन बड़ बेमारी लगले रहै हइ कर्जा लोनसँ तर छी बड़ समस्या हइ बड़ सङ्कट हइ शान्ति नहि रहैए होइ छै आपसमे लड़ाइ झगड़ा करिते बड़ टेंशन हइ विकास नहि भऽ रहल हइ परिवारके। तऽ ओकरा तऽ हम इएह कहऽ चाहबै कि एनाहिए विकास हेतऽ गलती करै छै ने चारि चारि उड़ीके छँटै छै ओहिसँ कथी हेतऽ छँटबे करै छै ढङ्गसँ एक एक बिताके सब साल जे हइ चारू आरिसँ छाँटऽ तब देखऽ केना नहि विकास होइ। आब किछु लोक जे चर्चा चलैत रहै कि जमीन सबके सर्वे हेतै चौक चौराहा पर तऽ किछु लोक कहलक हँ बढ़िआँ हेतै बढ़िआँ हेतै। हमरा सब कहलियै थोड़ीके 10 गो कोला 10 जगह हइ छोट छोट हइ आ बूढ़ पूरा पहिलुका बँटवारा हइ भाइ सब बढ़ैत गेलै भैयारीमे छोट छोट कोला होइत गेलै। अगर प्लॉटबन्दी भऽ जाय तऽ एते एते कोला एते एते आरि जते कोन जे हइ से एक जगह भऽ जेतै तऽ टेंशन कम हेतै। आब खेती बाड़ीसँ कतेक फायदा होइ छै तऽ अहाँ सब जनिते छियै कि एमरी साल भरिमे किसानके घाटा छोड़ि कऽ सब किछुमे धान गहूँम हर चीजमे लऽ लिअ तऽ घाटा छोड़ि कऽ फायदा नहि अइ। तऽ एक जगह रहतै तऽ एके जगह टेंशन रहतै किएक तऽ विभिन्न प्रकारके टेंशन होइए। आरि तारिवला कहलियै छाँटऽवला कोन पारक आबि जतेक खेत ततेक आरि ओतेक आरि बनाउ ओतेक कोन बनाउ ओहिठाम जे हइ से खेत सूखि रहल हइ ओहि रास्ता घेरा रहल हइ सब जे अगर एक जगह होइ हमरा विचारमे तऽ एके जगहके टेंशन रहतै ने एक जगह जे हेतै जहिया जे करबऽके करा लेत। किछु आदमी कहत नहि से केना हेतै प्लॉटबन्दी होइ हइ कहाँ नहि ककरो खेत ऊँच हइ ककरो खेत नीच हइ ककरो गहीँर हइ कोइ एहन हइ ककरो ओहन हइ प्लॉटबन्दी तलोटबन्दी नहि हेतै जेनाहिए हइ तेनाहिए ठीक हइ। प्लॉटबन्दीके नामपर सबसँ बेसी छाती ओकरा फटैए जे मने मने सोचै हइ कि चारि चारि उड़ीके चारि चारि उड़ीके जमीन कतेक दिन लागल है बढ़ाबऽमे। ओना तऽ अपना ओहिठाम जे जमीनके झंझट अइ ओकरा फरियोनाइ मकड़ाके जाल सोझरौनाइ जकाँ अइ। सर्वेके नाम होइ हइ तऽ कागज कागज जे खोजल जाइ हइ तऽ कते घरमे कागजे नहि कते घरमे कागज निकलै हइ तऽ जे कागज निकलै ओ ओकर जमीने नहि दोसर कोइवला कागज रखने ओकर कागज ओकरा ओहिठाम हइ कोन कागजमे कथी हइ थाहे पता नहि। आ एतेक ढीला कानून अपना एहिठामके बिहारके रजिस्ट्रिएमे देख लियौ कि एकेटा जमीनके तीन तीन आदमी रजिस्ट्री कऽ दैए आ पासो भऽ जाइ हइ बादमे अपन केससँ फरियाबैत रहू। तऽ एतेक झंझट एतेक जटिल कर प्रक्रिया अइ जकरा फरियोनाइ तऽ मकड़ाके जाल छोड़नाइ जकाँ लागि रहल हइ। कदाचित मानि लिअ ईमानदारीसँ जकर जतेक जमीन अइ ओतेक छाँटि छाँटि कऽ छटने उटने हइ कब्जा केतनो केने ओकरा सही कऽ कऽ अगर ईमानदारीसँ दिअ लागै सरकारी सिस्टम तऽ सबसँ बेसी छाती ओकरे फटतै आ वएह विरोध करतै जे जे बेचारा चारि चारि उड़ीके चारि चारि उड़ीके कतेक सालमे अपन कोला सब बढ़ा बढ़ा कऽ नमहर केने है।